संत शिरोमणि त्रोदा बंधु माँ बहन बाबू भैया सब बेनी बाबा कहे धर्मराज बाबा के ठाकुर जी तेसर में यहां मोकमापुर में अंदू बाबा के धर्म के भक्त पजियार बने लिया है। अंदू बाबा के की नहीं दलिए यहां, अंदू बाबा के दौना फुलवारी दलिए, हौर के बैल दलिए, डेढ़िया पर बखारी दलिए, जांच के अपार लगा दलिए। जे अंदू बाबा के गहबर में अंधा के पान मिल जाए आंख से सूझे लगे, बहिरा के पान मिल जाए कान से सुने लगे, कोढ़िया के पान मिले काया सुंदर भै जाए, बांझी के पान दिए कोई से बेटा बेटी पुत्र पुत्री हुए। ये हो दौना फुलबारी अन दू क्या दिल हो, ये हो दौना फुलबारी अन दू क्या दिल हो, हर के बैलिया न दू क्या दिल हो। ये हो डेढ़िया बखारी अन दू क्या दिल हो। ये जस के अंदू के अपार लगेल हो, सुनो सुनो निरमोहिया सुनियो, दिल के बात धर्म से सुनियो, नहीं कहे छी नहीं बनैया, कहल बिना ये रहल नहीं जाइया। श्रोता बाबू बेनी बाबा कहे धर्मराज बाबा कहे, जे ज्योति बाबा के ठेक लेल हो, उदय बाबा के ठेक लेल हो, अंदू बाबा के ठेक लेल हो, आ हमरा गंगा में बांध लो। ये धर्म के भक्त बजियार बने के कारण, धर्म के प्रचारक प्रसारक बने के कारण, आइए हमें ये लीलाधारी हो हमें हो ना आहो नहीं है। ये हो बनबहो धर्मराज बाबा, ये हो नहीं बनब धर्म के। हो देव सीता राम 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 भगवान। बनबा गोसाई हो धर्म के भक्त पंजिया। हो ठाकुर जी धर्मराज बाबा धर्मराज बाबा कल के बेनी हमरा पर तू आरोप लगबै छो जे सबके ठकि लेल है। हे हो हम ककरे नहीं ठकलियै है, हम ककरे नहीं ठकलियै है। हे हो ज्योति के भक्त पजियार बनावे गेलिए, ज्योति भक्ति मांगलकै भक्ति देलिए। उदय शाह के धर्म के भक्त पजियार बनावे गेलिए उदय शाह, और उदय शाह के my धन संपत्ति मांगैत रह गेलै जे आय हमरा कल्हू में बैल दियो तो सुंदर घर बना दियो, तो घर के अगल बगल जमीन दियो। धन संपत्ति उदय के दिलियै। अंदू मालाकार के धर्म के भक्त पजियार बनवे के लिए अंदू मालाकार दौना फुलबारी मांगलके, होर के बैल मांगलके, डेढ़िया पर बखारी मांगलके, जात एहन मांगलके जे हमरा गहबर से कोई निराश भऽ के नहीं जाए। अंधा के पान दिए आंख से सूझे लागे, बहिरा के पान दिए कान सुने लागे, कोढ़िया के पान दी काया सुंदर भै जाए, बांझी के पान दी कोई से बेटा बेटी हुए, मरोछनी के पान दी आंचर खुल जाए। अंदू के कह दिलिए जे पान दिए भगता पुराबे देवता, जा तक तू सत और धर्म पर रहबो तोरा बानी के हम पुरेबा, बचन के पुरेबा। आज से 6 महीना पहले अंदू के कहलिए रहे, 1 महीना पहले अंदू के कहलिए रहे जे तोहर बेश बुढ़ा गेलो, पैरुक के थोर भए गेल हो, बाल सफेद भए गेल, मुंह के दांत टूटे लागल ये, अब तोहर बानी भाषा बदल जाय छ बोले में, एहि कारण तू अपना जीवित जिंदगी हमरा योग्य एगो बालक पजियार खोज के बनाब। अंदू कल के ठीक छै सरकार, हम यहाँ योग्य बालक पजियार खोजे छी। आइ जे दौना फुलबारी गेलिए अंदू के कहलिए जे हमरा योग्य बालक पजियार खोजल हो, हमरा लग झूठ बोल गेल की जे सरकार पूरब पूर्णिया पश्चिम सरैसा उत्तर नेपाल दक्षिण मगहा मुंगेर तक गेलौं, कहीं यहाँ योग्य हमरा बालक पजियार नहीं मिलले। कहो जब अंदू जाने छे जे हम घट घट के बात जाने छिए, तैयो अंदू हमरा साथ झूठ बोल गेले। यादव जी हम ककरे नहीं ठकलियै है, सब अपने से धन के लोभ में पैर के ठका गेलै। तू मांग तोरा की चाहिए? बोल। बेनी बाबा कल के सरकार हम जे मांगब हमरा यहाँ दे देबै। धर्मराज बाबा कल के हाँ। बेनी बाबा कल के सरकार हमरा विश्वास नहीं होई छे जे हम जे मांगबै यहाँ दे देबै। हमरा जे यहाँ धार्मिक के भाग पजियार बनेबै, प्रचारक प्रसारक बनेबै, तो जहिना गंगा में हमरा यहाँ सत्य के बांध बांधने छिए, यहों गंगा में खड़ा भए जइयो, हमरा कहियो मांगे तब मांगब, नहीं तो नहीं मांगब। धर्मराज बाबा कहलखिन हमर वाणी असत्य नहीं छे, मांग जी मांगबो तोरा देबो, बोलो की चाही तोरा। बेनी बाबा कल के सरकार तो सुन लिया हमरा की चाही। हमारा जो धर्म के भक्त पंजियार बनैबै त हमरा वंश में सखुआ नगरी में सोयरी हुए, सारा नहीं हुए, लोग जन्म लिए मरे न। ध्यान देवे, भगवती कल के रहे बेनी बाबा के सेज बख्शा लिहो, बेनी बाबा गहिया के धरा दे। धर्मराज बाबा कल के बेनी तू जी वरदान मांगल हो, ये तोरा याद छ कि हर बार में कुछो मांग दिल हो, हर बार में गड़बड़ भए जाइ छै। हर बारे में कुंभकर्ण निंद्रासन, इंद्रासन के निंद्रासन मांग दिल के रहे। बेनी बाबा कल के सरकार जब नहीं सुन लिए तो फिर से सुन लिया। हमरा जे धर्म के भक्त पजियार बनेबै, हमरा वंश में सखुआ गांव में सोयरी हुए, सारा नहीं हुए, लोग जन्म लिए मरन। धर्मराज बाबा चौंक गए। धर्मराज बाबा कल के बेनी के यदुवंशी तू जी जन्म लेल है, एकरा एकर की नाम छिए, ए स्थल के जाने छो। बेनी बाबा कल के सरकार बूढ़ा बाबा सब कहे रहे जी मृत लोक छी, कल के मृत लोक के अर्थ जाने छो। बेनी बाबा कल के सरकार पहलिए न हम कह दिलौं जे हम पढ़ल लिखल नहीं छिए, गाय के गेवार महामूर्ख छिए, हम अर्थ अनर्थ नहीं जाने छी। धर्मराज बाबा कल के तो सुना मृत लोक के अर्थ होई छै एहि लोक में जे जन्म लेलकै ये ओकरा एक ने एक दिन मृत्यु के शैया पर सुतै ले पड़तै। एक ने एक दिन ई शरीर त्याग करे पड़तै, आप परमात्मा के घर जाए ले पड़तै। ई जीव के लिए नैहर छी, नैहर के अर्थ होई छै जहां नहीं रहना है, यहां कोई सदा रहे ले नहीं लिए। जेना हमरा my बहन के पालन पोषण होई छै नैहर में, समय बीते छै सासुर में, वह समान जीव के लिए नैहर छी। परमात्मा के घर ससुराल सबके एक ने एक दिन जाय ले पड़त। ई वरदान जे तू मांगे छो बेनी छै पूरे वाला। बेनी बाबा कल के नहीं पूरे वाला छी सरकार, धर्मराज बाबा कल के ना। बेनी बाबा कल के सरकार हमहू यहाँ से पजियार बने वाला नहीं छी, हमरो शब्द के बांध के खोल दियो, गाय ला के 64 वन जंगल चल जेबै, यहाँ घर हमहू घर, हमरा पजियार बने के लोभ नहीं है। लेकिन धर्मराज बाबा के तो भक्त पजियार बनी नहीं रहे, बड़ा औठर से बेनी बाबा के गंगा में बांध लके रहे। बजरंग बली के धर्मराज बाबा इशारा कल के जे बजरंग बली बेनी जे बिना सुई बिना धागा के फूले में फूल गुथ के बेनी के सूरत योग्य गला योग्य हार बनिल कहिया। कहियो बेनी के गला में माला दते, हाथ में ताम तुलसी शालिग्राम दते, बेनी के सत्यनाम बुला लेते। बजरंग बली चौंक गले सरकार। बजरंग बली कहे सरकार एकर अर्थ छे बेनी जी यहाँ से वरदान मांगल के दैल तैयार छिए। धर्मराज बाबा कहलखिन हाँ। बजरंग बली कल के सरकार एक दिन धर्म में कलंक न लग जेतै, जे जीव जन्म ललकै ये मरनाइ निश्चित छै, देह त्यागनाइ निश्चित छै, अगर शरीर नहीं त्यागतै ब्रह्मा जी की सृष्टि में उथल पुथल मच जेतै। धर्मराज बाबा कल के नहीं बुझल बेनी की मांगलकै। बेनी मांगे छे जे हमरा वंश में यानी आब जे एहि जगह से बेनी की वंश खानदान चल सखुआ गाँव भोर के हमरा से करार करबै छे। हे हो बेनी के धर्म के भक्त पजियार बना लेबै, बेनी के शादी शुदा हेतै, दुरागमन हेतै, वंश खानदान बाढ़े के समेत माया के विस्तार कह देबै। अत सखुआ से